अरे तोड़ के ए ई तो भीजल है गेहूं। हाँ? बाबू हाँ ई तो गेहूं भीजल वाला कथी ला लऽ एलू हो? अरे सुखल छलै, रब रब छलै गहूम, की कहै छै हैं? सुखल है का? अरे भीज केना गेलै रे? ई तो पूरा भीजल है का? हे टूटी, भीज केना गेलै? गेदा गेदा गेदी थी गेदा गेदा, ई मर्दबा कतऽ गेलै गे? चल बेटा, की हरदी के बुकनी लगते आबेला तो कहने तो छले भौजी लेबही। हो मर्दबा, कतऽ गेला तो? ई बजर खसु आबे बेचेला कि तमाशा करेला आबे है कोन? वो आबे है कन निहा मुंह निहारे ले आबे गाड़ी। कहै की रस्ते के माल सस्ते में, गाड़ी वाला ओना हाइयो नहीं होकर जे मन हुए से चोरा लै छी कन आ लऽ जा। आ भौजी कहते कतऽ से रे? तऽ कहबै की पैसा देने चोरी के खरीद के। निकल ले, उठले कोई हम नहीं नहीं हो गए, निकाल है ना, निकाल है। गेदा गेदा, राकेश मिश्र अथी मसाला। अगे के के चल लगे, लेट हो जाते बहुत हो गए। चलै छी के। मर्दा आबि जेतौ तब बान्हि लेतौ, पकड़ि के चल ने गे, चल लगे चल। गे रे एम खेप। कहलियो की ललगा ललगा प्याज की आँय? तू तऽ ब्लाउज में रखै छै। के तमरा नहि कोइ देखता, चल। चल, लाज नहि होय ओकर। सुनाल कुछ गे गे ये ये चाना भूजल गे। चल। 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 यहाँ तर के खेबै दुनू बहिन। आ सुन न, आ चाना भूजल है कन खेबै, बुझलही कन? आ कहै लूट का खेबै, कुट का खेबै, कोइ बोलतै गे? चल चल हो, आइसक्रीम वाला। पैसा नहीं देती है तू। है तो पैसा नहीं देते हैं तमरी नहीं, वाला। हम नहीं देंगे, नहीं देंगे। है, दाना, दाना। नहीं नहीं। नहीं तो पकड़, पकड़ पकड़ पकड़। जहाँ रहो। नहीं नहीं नहीं। तू नहीं दभाक। नहीं देंगे। हैं? जबरदस्ती करे का, पकड़। सुन तक। नहीं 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 देंगे, नहीं देंगे। छोड़ दी, छोड़ दी, छोड़ दी। अब जा है। बाय। चलिए के लिए आ तोरा दै छै तऽ पाइ दै चल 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 लगे चल, छीन लेबै, चूस लेबै, कोई बोलतै गे? कहे लूट के खेबै, कूट के खेबै, कोई बोलते रे? हे नहीं घंटा बर्बाद हो गई है भाई रे भाई। ई गहूम सुखाना है, बेटी टा ठीके है, पुतोह के है, आ ई हमरा दऽ देलक हन बुढ़ारीमे आँय सुखाबै लए। अरे बाप रे बाप। की करू, अपनेसँ सुखा के धोए आबै छै। काल्हि सत्यनारायण भगवानके पूजा है, करहे पड़तै ने, की करबै? तऽ सत्यनारायण भगवान जे है कहाँ चलि गेल से नहि जान। और इज्जत प्रतिष्ठाके की करत नहि करत कोइ ठिकाना नहि। दुनूके बियाह कऽ देलियै आ एबरी खाली ने मनमे आबो, दुनूके विदा कऽ के भगा देबै। गोढ़ा एना फेकने है। काल्हि जे भगवानके प्रसाद बनेतै, इएह से बनेतै। आँय, कनि सुखा उखा के सही से रखी रहे। की करू, बूढ़ सूढ़ भेल आब। हँ। हाँ, की भेल? अरे बुआ, की भेल? हाँ। अहिने तोरी। बाप रे, बाबू के हाँ, बाप रे, हमरा तऽ मानबे नहि छल। हम तऽ की मेघ लागे। हम जाइ छी, हम तऽ लाबे लाबे हम जाइ छी तऽ बाबू लग से हम लेके आबे गेहूँ। हाँ, की? हाँ। बाप रे, यादे है तऽ पाती पाती ढाक देबै हम अपने हाँ। बाप रे बाप, रुकू, आबे तू। हम पहले नहीं नहीं नहीं, ठीक है, अहाँ कहि दै हमरा, ठीक है। आइ ओकरा दुनू के हम छोड़बै नहीं। हम आ रहल है तऽ पाती पाती दागबै। आबै छी पहिले गेहूँ लऽ के बाबू लग से हम, बुझले? पकड़ने रे दादा लावे बाप रे पकड़ने रे ले ले धर धर सही से तू रखिए। कते आ गेला की हम चले करू, देखलिए मेघ लागल त हम की करतिए रे हैं? और झौरी कहाँ देल? चौकी तोर में रख दे छिए, कुत्ता बिला सब नहीं खेते। हां और रख दे छी इधर, चौकी तोर में रख देनी है, बिला कुत्ता सब नहीं खेते। बाप रे आइले हम सब बाप रे हम अपने परेशान में रहै छी, देखबे करै छी, कनियो नहीं चैन रहे दे है सब। भगवान जे है हमरे चुलचुल्ली मुतमुत्ती वाला बीमारी देने है, मुताई नहीं है कि हमर बहू छोड़ के हमरा भाई गेल हन। देखो कते बड़का हमरा पर जुलुम केने हमर बहू जाइ छै ससुरार जे होते से देखल जेतै। आइ ई है हमरा जे छोड़ के जाय त हमर जिंदगी कुत्ता नाहित भऽ जाय, विराम विराम पड़े लगे है। बाप रे कहलियो कि आइसक्रीम खा के कुछ हमर बहू है। हां आ काहे नहीं आइ छलियै? केता के हम त गेल छलियै शॉपिंग करे ला, मार्केट घूमे ला। मरबै कोई शॉपिंग करे ला गेल छलियै? हो गया हमरे साए गया मर गेल रहियै। आ गया दीदी तू ना चिन्हे छी क्या? चिन्हलिए त ना माथा पर नुआ। देखियौ अपन अथी के नहीं चिन्हे है। ये केना चिन्हतै? अहाँ जे बियाह कर ला एलियै त फेस वाश पूरा क क एलियै छल। आँय आबी है जे रंग अटरंग हो गेलै त कनि अंतर होइ है ना। अच्छा होते ना जे दीदी जे कहै छै कि जे मरबा त मिल गेलै मगर जे अथी ओढ़ने बिछाना पर मुति दै है कन त कि हमरा डर है कि घर पर की कहतै लोक। त हमरा हंसियो लगाबै छै आगे। ठीक है मुति हो गए। हां गया जो कहतो सुतल रहब त पूरा हमर साया साली साड़ी भिजा दे मुति क। हां एक दिन आइयन त उठलियो ना त भिजल देखलक त हमर अथी ननद की कहलकै आइये भौजी आइये केना मुति लेलियै अहाँ साया साड़ी में ये? त हम कहलियै भग जा के अनची ये अहाँके भैया मुति देलक। ए की बनबनाइ छियै? लाश से त कठौत हो गेली हम। ए की बनबनाइ है छियै? नहीं किछो। चलो चलू ना बतबै छै हम अपना बहिन के कि बहुत संस्कारी आज्ञाकारी नीक सुंदर सुशील हमर साहे कर। हां चलू मेहमान चलू आगे आगे चलू। हम सब बुझै छियै। आगे आगे। हां अहाँ केना नहि अरे वएह तऽ कहलियै की कि छौरी सबके कहाँ चलि गेलै हन से नहि जान। हम नहि हमरा देखने आबै छियै, हम देखने आबै छियै। हम की बहरा देबै हे, तू तऽ आओर हमरे बदनाम करैत रहै। सबके एक रंग नहीं रोके है, आ पानी आवे है त सब तो काहे। हम देखने आबै छियै अभी। कहै नहि छै खाली एक छिपा उदारे ला घर में खाना बनल छै, खाना बनल छै से करे लागै आ बनबे बेर में रहतन जहाँ तहाँ अखनी निकललै भरि दिन लागि गेलै। की मिला खाना नहीं बना के रखबै घर में से कह दै छियै। अच्छा छोड़ो छोड़ू ना की कहू हम अपने तंग तंग भइल छी। हां कहलियो कि गेता गेता घर में रहि कऽ एहि गर्मी में कैद रहै छी कन, बाहर जाइ छी कन त रंग बिरंग के हवा खाइ छी कन। बाहर निकले से देखली रंग बिरंग के हवा खेली आ जे मन भेल से खेली। की आइ के केते नीक से इएह से घर में नहीं भेटै जाइ, हियाँ पर छै नहा में बैठे ला आ घर में बोलो हम तक घर में हमरा उल हमरा तोरा सब काचे से लगे बच्चा सब अपन अपन से घर में से करै छी केना से कोला केना बात है भौजी? देखी त कथी केना बात केते नीक बाजै छियै कन। हम सब 4 दिन के मेहमान छी भौजी, चलि जेबै। 4 दिन के मेहमान छी त घर में रह, लेकिन बाहर नहि जाइ छियै। बरफ वाला के बरफ छीन के खाइ छियै, कोनो चीज बना के चलि जाइ तकरा छीन छीन के अहाँ सब खा जाइ छियै। अपना घर में जाके ओकरा त हमरा ना आधा लोक है ना। हमरा सबके बचपन के आदते है। छुछुना वाला चला के से करलक। भौजी ये बोलाबै छी ठीक छियै? भैया आओ जाओ पाँच रुपया बोलाबै छी। घूस रहू घूस रहू। कहाँ छै कहाँ छै नहीं कहाँ चलिए ससुराल एबे के लिए? मेहमान बैठू बस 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 चली बैठिए एम्हर बैठू। कनि पानि आनलक। मेहमान जे तीन दुपट्टिया पर मिल गेल। ओ हां हां ओ जोरे आलिए हन। बाप रे पैसा आला नहीं पूछी हमरा। पानि आनलक, पानि आन कनि। दै छी ना रुकू ना। ये ससुराल में लोग आवे खाइए ले की कैला सास ससुर के खा के धसा देबा। हियाँ पर खिएबै। सब खानदाने के बुला लेब अहाँ कहबै हाँ, तऽ। हियाँ पर बाप कमा के धऽ गेल तऽ ससुर है ना माय बाप के तऽ छोड़ू। ए, ससुर कमाय लए जाइए की? भौजी बाप रे ई सब जे हो अरे दाइ चलो ना हाकल किया सब बुझली कि ने ढक ढक आयल ओकर पानि दी न। गे दा गे दीदी गे, हमरा तऽ पानियो पियाबे तऽ ओकरा डर होइ है कन सरदुआ के पानी पियेबै आ कहूँ छुल छुल नहि कहूँ मुँह देतै। चुपचाप रहना, ई सब नहीं बात, हंसी आ जाएगा। जे हंसी वाला के बात है तऽ हंसी केना लेतै ये? कहलियौ की की? आब खाना पीना सब गोरा खा पी लेला, साँझ होलै, राति हो गेलै, तू सब सुति कऽ, हम सब सुति रहल छी। चलू देखियौ ना, बिछौना बिछौना देखियौ। आ, चलू ना, देखू ये ना, अपना से के सुता। चल ही ना के आ गया और घर बना। जे कोनो शादी होइ है जे कहे आगे आगे राम चले पीछे से सीता। तोरा तऽ इएह सब रहल खा। चलू भाई चल। पिया पिया देने छियै ने के सुता न घर में जा, बुझली ना? घरे में सुता दुनू आदमी, घरे में सुता। कथी कहलियै? कहली बा खेत पीना छै ने, छै ने भात अपना सब खाइ ले छै ना। हाँ। तब घर में जा सुता हो। अरे भौजी, हमर साँइ के बाहर में सुतेबै, हम नहि घर में ओकरा सुते देबै। की? ओहि सही। जा भाई, ओते दिन पर नहीं भान ले घर में लऽ के ना घर में जाइ ना। गर्मी के दिन है, लाइन कटि जा है कन, हम अपना साथे नहीं सुते देबै। हमरा सबके जे मन है से करो, हमरा जाय दिअ। सुनू ना, अरे बिछाना कऽ देलियै हन हम ई दुहारि पर, ओ ओकरा हिये सुनू सुता ना देबै। नींद लगल है, 9 10 9 बजे गेलै राति, हाँ सुते दू। हे हमरो नहीं लागल दाइ के। आइ सुतू या नहि सुतू। चमल साइकिल जो पंखा चलते सुत रहै छियै। केना करै छै? हे दाइ, आब जाइ छी हमहूँ तऽ सुतले। भौजी, जाइ छी हमहूँ। जो सुन ना, आज है जो ना के तू जो सुत रही है इएह पर। हम कैला सुतब गे? तोरा तऽ मालूमे हो सब बात आँय। हम खोल के कही दो। ना हे, कथी आशा बोल छै तू? ये नहीं किछो भौजी, कहली कि अहाँ जाओ अथी घर में सुत के जाओ, हम सब जाइ छी दुनू बहिन। ठीक छै, जाओ सुतू। जाओ। चल गेला, चल चल। आबे राति। बोल छै तू? ये नहीं किछो भौजी, कहली कि अहाँ जाओ अथी घर में सुत के जाओ, हम सब जाइ छी दुनू बहिन। ठीक छै, जाओ सुतू। जाओ। चल गेला, चल चल। आबे राति। कट। मरबै नीक मुता गेलै हमरा तऽ। बाप रे, जएह डर से उन्हीं से भागलियै पूरे डर भऽ गेलै। फिरू सरवा राति है, आब की करियै? फिर सुति रहल छियै जो। दिन एलै माथ पर, आ ई झोरा सब अभी तक की करे है नहीं करे है। गहूमो पिसाबे ला मिल पर दै ला जाय पड़तै। एहं, से नहीं जाने। अरे कहाँ छ रे ए, पोठिया? की होलो बाबू? पोठिया, अभी तऽ सुनने छली रे। हाँ। आ जे आ देख रे, एते दिन उठि गेलै आ गहूम कखनी पिसेतै? आँय, आ पंडियो जी आबै तो सत्यनारायण भगवान के पूजा होतै। अच्छा, जा छियै ना। गहूम पिसाबे जो, जल्दी जो। हाँ। बाहर निकालबो रे। एहिमे से हट। एक्शन। नीचे बुआ, अरे तोड़ के भीजल हो। ए, ई तऽ भीजल है केहू। हाँ बाबू? हाँ। ई तऽ गेहूं भीजल वाला कथी ला लऽ एलू हो? अरे सुखल छलै, रब रब छलै गहूम। आ तू कहै छै आँय? सुखल है का? अरे भीग केना गेलै रे? देखना, पूरा भीजल है का? ए, तू भीग केना गेलै? ई भीजल के प्रसादी होता है, पूरा भीजल गेहूं है। हाँ? ए, यहाँ आ जा, देखी तऽ। भीजले उठा के लऽ एलू, ई अरे प्रसादी। भीगल कहाँ छलै रे? अरे भीगल कहाँ छलै? हम काल्हि सुखल देखै गहूम छियै लेलियै ये? हन। हाँ, भीजल गेहूं बाबू रे, ए बाबू, भीगल गहूम है। पूरा भीजल गेहूं है। आ देखियो कनि लाटा। देखियो ए ना। लाटा देखियो। ठीक है, तऽ कोई आयल बाबू? पूरा भीजल लऽ एलै से प्रसादी ई होता। तऽ मुटान मुटान मह के रे, के मुटल के रे गहूम रे? बाप रे हाँ? ए बाप रे, दाय गे नींदो नहीं पूरा हो गए। ओह ओह, ई की भेलै गे? गे दीदी जे तू लम्बा लम्बा जे साँस लै छ, देखी बाबूजी के कहू ने ना, हमरा लागे कि जे ईमानदारी से साफ होते हे। देखी बाबूजी के बीमारी हे, देखी सरद हुआ मरकी वाला, हैजा वाला, टुनकी वाला के, फौती वाला के। बाप रे बाप, ई सब केना गेलै? मुता गेलै बुझाइ हमरा रातिमे। दाइ हाँ ठीके में घर मुतना हो करे। वो नीक आइला मुंह छुपाबै छी। अरे मुंह छुपबे के थे तो हरिया तौला में छुपा। देखै छियै हाँ गेहूं के पूरा भिजा देलकै, पूरा गेहूं भिजा देले। देखी रे दाइ सब पकड़ि लेलकै। हाँ। ए देखी अब जे भिजा देलकै जमा चौकी गेल। पर। देखी सब पूरा बिछौना भिजा देलकै। पूरा बिछौना भिजा देलकै हन। अरे बाबू सुना आगे हम गहूम काल्हि जे है एकदम सुखल लेलिए रहे गे, हन हन करे छलै सुखल गहूम। आदमी हमरा हमरे सब बुढ़बक। अरे भौजी पहिले हमर बात पूरा सुनबै अहाँ सब तब ना। हम पहिले अहाँके कहै छली कि हमरा उमर दबा नहि पसंद है कन। हम तो अहाँके चौठारिये में कहली बियाह आ फोन कऽ कऽ कि भौजी हमरा साया साड़ी में उमर दबा बिछाने पर पेशाब कऽ दे। ई सब तोहर दहेज के जाति हार कर तै के ई सब करना अहाँ कर। चीर के देखे ला गेल रहे कि पेट के फाड़ के देखे ला गेल रहे हैं? बुझियो कनी। हाँ दीदार। देखियो तऽ हमरा देखे ला नहि ने गेलै जे की है नहि है। के चीर के नहीं देखे तो ओकर लक्षणो करम देखे है कि लड़का के कोन अथी है, कैसन है चाल ढाल। अगल बगल से लोग पूछे है कन। हमर जिंदगी तो एकदम एके दू महीना में तबाह हो गल, नरक बन गया। पता नहीं मर्दबा जने केना हम घर मुतना जने जिंदगी एते पहाड़ सन के हम कटाब। अरे एना नहीं हेतै बुझलह, एकरा जे है ना डॉक्टर से देखेबै आ ओझा वैसे से देखेबा नहीं हेतै। विध हो एकर कपार पर डिबिया लऽ के आ जे घुमाबै है कन से ओकरा विध करा के आ तब देखबै हम। हाँ तऽ विधे करा देबै। सही बात। ई सब लोग बूढ़ा पुरान सब आदमी कहै है बुझलह। अच्छा ठीक जाइ छियौ। ठीक है ठीक है ठीक है। ये भौजी हम कहली की जे हम ई मर्दाबा कोनो विध के साथ कऽ हम के नहीं जिंदगी बिताब, हमरा दोसरा बियाह कऽ दू आ नहीं कऽ देबै तऽ हम अपने क्यों छड़ मर्दाबा के साथ उठबै। एना गेलै नहि गेलै नहि गेलै। ओकरा कऽ के ठीक करा, हम जाइ छियै। हाँ चलो पापा चलो अपने सब। मर जा रे। ए भौजी मुता गेलै तऽ हमर कसूर है, मुता ना गेलै। ए मुता ना गेलै, हमर कसूर है बता। उएह होते भौजी। अरे भौजी ओकरा से की मुंह लगबै छी? उ निर्लज्जा बेशर्मा बेहाया है कन, लाज शरम ना नदी नाला में धू के आयल है कन है। अहाँ सब की देखे छियै ना? अरे अपना लड़का बच्चा के शादी बियाह करू, गरीबे फैमिली रहू लेकिन नीक संस्कार नीक व्यवहार से करऽ के चाही। ई देखियौ आ जे गति हमरा होए से गति अहाँ सबके बेटे बच्चा सबके साथ हो। तो देख लेलियै सब्सक्राइबर बाबू सब, देख लेलियै दर्शक बंधु हमर घरवाली हमरा केना छोड़ि देलकै एगो इएह मुँहते के कारण। तऽ अहूँ सब एहि लऽ कऽ कहै छी अहाँ सबके चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू।